बकरी पटु के छेबो करै छै कि नहि छै। बाप रे बाप, आदत चोरी के कोइ छेबो करै छै। बड़ी जोर के लागल यऽ हमरा। ता बकरियो पटु से ता भूल चूल उजाड़ि देतै। दुइटा बकरी देखै छियै, रह आबऽ दे हमरा कनि जोर के नहि यऽ। बाप रे बाप, मारऽ मुँह जाके। यहाँ खैरा देखै छियै, बड़का लागै छै। यहाँ खैरा बड़ी गहींगर छै, यहीमे धए दै छियै। आ आ निकल आहिरो बाबा, मारा मुँह जाके। जखन लघु शंखा करे लाबै छै कि रावण नहीं निकलऽ लगै छै, बंद के नामे नहि लै छै। सीताराम, हे भगवान। आह छी, केहन बाबा छै, लोकके देखबो ने करै छै। आ आब मन कनिका हल्लुक लगैया। बाबा के नाम पे ई कलंक छै, ढोंगी छी ढोंगी। ई सारी टांग देख देख देख, ई टांग अलगा अलगा के मुतै छै जेना कुत्ता मुतै छै। लाज होना छै। देख, लोग बाबाजी के पैर छू के प्रणाम करै छै, ई कुत्ता जकाँ व्यवहार करै छै। आब मन एक रत्ती हल्लुक लगैया। माधव मुंडा के चखनी लघु शंका करे लाबै छै कि रावण नहीं निकला लगै छै, तऽ जोर के जोर, जोर के जोर लगले रहै छै। माधव मुंडा के फैलो भरि गेलै रहऽ। ओकर अथी लाजो शरम नहि होइ छै। केहन के लोगोके ने देखै छै ओकर अथी जे लोग छै कि नहि छै। केहन बाबाजी छै। मारा मुंडा के आब जाइ छै डर। हे बकरी, आ देख दूटा बकरी देखी। बकरी वाली सबके तब गारि दैत रहै छियै हम। हम कहै छियै गारि नहि देबै। आब बकरी देखऽ तऽ फूल गाछी खाइ छै। केना कऽ हमरा जे छै से रहल जेतै? कम भीड़सँ कते मेहनतसँ लगेलियै रहऽ। आँय, आ सभटा आबै छै एहिठिना झाड़ो फूक करा लेलक, बकरियो चरा लेलक। आँय, एहिठिना फूलो उजाड़ि कऽ लए कऽ चलि जाइए। ता उठै छै भोरके ता सब फूल लए कऽ चलि जाइ छै। ई सुधरे वाला नहि छै। चाइल्ड के प्रकृति बीमा ऐसे सबटा मरने से जाय, ई मरि जाय तही में कल्याण। बहुत खैधा भरे छै, आइ एकरा हम बताबै छी। बाप रे बाप, के घास काटै छै? ऐ है ना, तोरा एते चौरी चाँचरमे ओना कतौ घास काटै लए नहि भेटलो? चारू भगत तऽ हमरे छियै। हैं, तऽ ओ नहि काटि लेता? एहिठिना कुटिया मारि कऽ घास काटै छै, तोरा कनि तनिको विचार नाम के चीज झोकी नहि छौ? घास तऽ चिया बाबा, तऽ घास तऽ साफ गोते झाड़ पात छौ, भना साफ कए दै छौ। सुधरा सबटा साफ रहतौ तऽ नीक हेतौ कुटिया। तऽ घासे तऽ चिया तऽ काटि लेलियै तऽ की भेल? घासे ने चिया, आओर चीज तऽ नहि। मारा मुँह जा कऽ देख केना केना बाजै छै। तू घासे साफ साफ करै छै, कहियो तू हमरो काटि दिअ, साफ करि दिअ। कहूँ बाबा के काटिए, घासे ने काटबै, काटैए वाला चीज नहि हम साफ कऽ देबै। चलि जो हमरा लग, हम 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 एहन काम नहि करबै छै, हम अपने साफ करि लेबै। केहन बाबा छै, घास काटै छै तऽ आबै छै काटबै। हमर नहि करेबै साफ, कहि देलियौ, कहि देलियौ, हम नहि करेबै साफ। जो अपना मरदके साफ करियौ। अजी की कहै छै, अपना घरमे घरवलाके घास काटिए जा। ए बाबा छी, काटिए ने गर्दै ने काटि। देख देख देख, नहि जाओ पहिले। बाबा हमरा के बात याद छियै? बाबा छी कि कथी छी? बाबा छी। आहा, आ बूढ़ सूढ़ भेलियै एखन की हुसिए जाइ छै जे उइस जाइ छी तऽ कथी बजबी? कुछो बज देबी? की बाजि देलियै घास तोरा? काटै छै तऽ घास के बात बजबी कि हमरा घर में हमर घर वाला के बात बजऽ लगली? आ तू हमर कह घर वाला की करै? तू कहै छी तोरो काटि देबो, तऽ जो ने अपन घर वाला, घर वाला के काटिह। घर में लोग छौ ने, तकरा काटिह। तऽ हमरा कजी घास काटबै, घास काटै लेल छै घास। नहि हम काटबै। कटेबै घास तास, हमरा में घास तास नहि काटी। हम काटबै घास। घास छै तऽ की आहिरो करबी? जा घास अपने मारा बुझा खेबही? के। बाप रे बाप। आँय बाबा छी तऽ बाबा अपने खेबही, दही चूड़ा नहि खेबही आ घासे खेबही? हमर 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 खोराक के दही चूड़ा छै, हम दल छै हमरा। घास की करबी? झाड़ पात अते लगा के की करबी? सब झाड़ पात जे छौ, लाना सब सफा कर दे छौ, तोरे नीक हेतौ। आहिरो जा, कीड़ा फतरिंगा सब छै, सब भगवान के रूप लए कऽ आबै छै, एहिमे चरी बरी करै छै। नहि हम कटेबै घास तास, जो हमरा कुटिया पर से निकल। नहि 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 हम कटबै छी एहन घास तास। ले अपन घासो ले लियो, हम जाइ छियो, नहि हाँ, काटब जो। तोहर घास। देखो तऽ केहन सुन्दर घास ले आ तकरा काटि कऽ जे छै से केना केना कर लेतै। दुईटा फूलो गाछी ओहि कता काटि देने छै। बाप रे बाप, एक रत्ती देखै छै कोनो माथा जाय। जखनी हम दल पूरे लए कोनो माथा निकलै छी, ताकैत रहै छै, ताकैत रहै छै, आबि कऽ फट घास काटि लेलक, फूलके डारि काटि लेलक, फूल तोड़ि लेलक। कहियो अहिना अहिनामे नहि रहबै, कतहु चलि जेबै दल पुरै लए तऽ जोहो हण्डी लोहिया बर्तन तर्तन छै सेहो उठा कऽ लए कऽ चलि जइयै कुटिया पर सँ। बाबा ओहिना मुँह ताकैत रहतै, मारा मुँह दए कऽ। बाप रे बाप, जिनाइ मुश्किल करि देलकै ये कुटिया पर। मर बाबा। हाँ, आब देख। तोरा जीना मुश्किल कए देलको? क्या कए देलको जीना मुश्किल? हट, की कहबह, ओहि दिना गेलियै हम दल पुरै लए, कर झूल लए कऽ चलि गेलै। आब के लेलकै देखलियै तऽ नहि, ककरा कहबै? अखनी देखलियै ककर बचिया छलै, नहि छलै। घास काटि जाइ देखऽ, या घास काटले छै कि नहि? हे देखऽ, हे देखऽ, आ दुइटा फूल छलै ओहिठिना, ओहो फूलो गाछी अड़हुलके दुनू काटै छलै। ओ तऽ देख गेलियै तऽ कहलियै कथी लए काटै छी? कहै छै रोपबै अपना एहिठिन लए जा कऽ। एहिना एहिना बात होइ छै, केना रहबै से कह। साधु संत के मुँह से जे छै से बढ़िआँ बढ़िआँ विचार निकलै छै। आओर ई मोबाइल देखै छी तू, एहि मोबाइलमे तोहर टोटल वीडियो कए कऽ हम राखने छियै एहिमे, बुझलिही ने बात? लेकिन तू ई सब ठीक नहि कए रहल छी। हम कथी नहि ठीक कए रहल छी? एकटा कह, तू ओहिठिना जे छै कहली बाबाजी छी तू कहिमे, कहली गहीँरगर खैदमे हम टाँग उठा कऽ कुत्ता जकाँ हम पेशाब से केली तू, है ने? ओ घसकटनी जे छौ तोरा, मतलब ओहो कहि देलकौ तोरा, ओहो देखै छलौ तोरा लीला, तोहर सबटा लीला, तोहर बात विचार जे छौ से एना केना गन्दा भए गेल छौ तोहर? हैं, तू बाबाजी छी तऽ बाबाजी जकाँ रह ने। तोरामे ने लोभ होना चाही, न तोरामे मोह होना चाही, न तोरामे क्रोध होना चाही, न तोरामे अहंकार होना चाही, न तोरामे ईर्ष्या होना चाही। एते ई पंचभूत के पाठ हमरा नहि पढ़ाबऽ, बुझलह कि नहि बुझलह? अच्छा। हमरा ई सब सब लोकके जन्मै छै, सब शरीरमे जे छै से यह आबै छै। ई सब सबटा प्रकृतिके छै, लोभ क्रोध मोह ई सब सबटा आबै छै। तऽ एहिमे हमरा जे छै से उलझैके नहि छै। सीताराम सीताराम। तोहर जते करतूत करनामा छौ ने, सबटा मोबाइलमे एक एक रिकॉर्ड कए कऽ रखने छै आओर ई फेसबुक पर दए कऽ वायरल कए देबो। साँचे बौआ, मोबाइलमे सब चीज खींच लेने छह? टोटल चीज देखा दियौ अखनी की? अखनी पोस्ट पोस्ट कए दियौ। कहीं कथी खींचने छह? ये देखी, देखली। सुना सुना, ई सब नहि करऽ पड़तै। ई सब कए कऽ तोरा की मिलतऽ? बेकारमे हमर नकिहाइन हेतै। हम ककरो बेजा नहि करलियै अखनी तक, सबके जहाँ तक नीके करैत गेलियै, जानै छै भगवान, बुझलह ने? हँ, हमरा हमर व्यवहार, हमर चालि, हमर बोली विचार एहिसँ लोकके प्रभावित होइ छै, ई बातके महसूस हमहूँ करै छियै। आब एहिमे सुधार करैके कोशिश तऽ हम करबे करबै ने। जिंदगीमे तोहर सुधार नहि हेतौ, बिल्कुल सुधार नहि हेतौ। एहि दुआरे सुधार नहि हेतौ जे तोहर कुत्ताके व्यवहार छौ जे टांग उठा कऽ तू खैदमे मुतै छी। घसकटनीके तू जे छै है ने, घास तू कुटी सफा रखना छै ने, घास पास काटि ले तू ओकरा, तोरा बात नहि मिलत, तू ओकरा भगा देबही की समझली तू? आब की करबै, आब कते बेस उमेर लागि गेलै बौआ, आब ई सब नहि करऽ। आब तऽ कते दिनके जिंदगी छै। हम सब बुझै छियौ तोरा, ओ घसकटनी पर तोरा ध्यान छलौ या। आ हे मारम मुँह दए कऽ, हे भगवान, हे एहन आरोप सब नहि लगाबऽ हमरा पर। कहै छह ओ वीडियोके उड़ा दह, बुझलह ने? तोरा की चाही से हमरा कहि दे। हाँ, बहुत बढ़िया बात कहली जे वीडियोके तू उड़ा दह आ तोरा जे चाही से हम देबह, है ने? तऽ ठीके छै, तू की दए सकै छी हमरा, बोल। चल, एकटा फूल पोड़ि कऽ दए देबह, कहियो दुख बेमारी नहि हेतह। आओर तऽ की करि देतह बाबा, की करतै, की की होइ छै बाबा? फूल तूल नहि चाही हमरा, फूल हम बहुत देखने छियै, बहुत लेने छियै हम। तोरा जे चाही ओ हमरो चाही। हँ, हमरा तऽ हमरा की चाही? हमरा तऽ भण्डारा चाही, आओर की चाही? तहूँ जेबह भण्डारामे तऽ हमरा नहि चनन टीका करऽ पड़तै तबे ने हेतै। ओ भण्डारा हम नहि खाइ छियै। तब जे भण्डारा आदमीके चाही ओ भण्डारा हम खाइ। बौआ हे, तू वीडियोके डिलीट करि दे, तोरा जे चाही सब भए जेतै। अच्छा, जे चाही हमरा से मिल जेतै तऽ ठीके छै, पक्का मिल जेतै ने? मिल जेतै। तऽ चलू, घसकटनी तोरा देखने छौ आ हमहूँ तोरा सबटा लीला देखिए लेली, तऽ चल घसकटनी लऽ पहिले। अच्छा चल चल, जतऽ लए जेबह ततऽ चल। लए नहि जेबह, तू लए जा रहल छी हमरा से तू यात्राके बाद, हम कथी लए जेबो ओठे? तू नहि जेबह ने तऽ तू हमरा वीडियोके धमकी नहि देखब, हमर बार उखाड़ि लेबह तू। तऽ तोहीं कहली ने जे चाही से तोरा मिल जेतौ। हँ। हमरा ओ घसकटनी चाही। अच्छा, तू घसकटनी भेल तऽ तोरा तऽ तू वीडियो डिलीट कर हाँ देबह? हाँ हाँ। आँय? तुरंत तुरंत। अच्छा ले चल तू घस कटनी ले, तू घस कटनी टा दिया कहै छ हमरा लग अनेक किसिमके, तू हमरा संगे रह ने, व्यवहारमे रहब तकर बादे ने कोनो बात हेतै। बहुत छोटका बात मानि लेल हमरासँ, बुझलह ने? ओ एतबी टाके छोटका बात, हम तऽ एक दाँती मन एक कहि देबै तऽ ओ बातके काटि नहि सकै छै। अच्छा। हँ। तऽ चल। लेकिन वीडियोके उड़ाबऽ पड़तऽ। एकदम, जँ ओकरासँ हमरा सब कुछ भए गेलो ने, हाँ। वीडियो डिलीट कर दू। आ वीडियो नहि डिलीट करबह हाँ। एहि दुनिया से तू डिलीट भए जेबह। ओहो कए लै छै अकेला बाबा छै हम एकटा हमर बात तू बाबर के तू हल्का मे नहि लिह। एकटा बात तहूँ याद राख। हँ। यदि तू यदि सहजे रूप से यदि तू निकली तऽ बुझि लही बात जे तोरा हमरा टेढ़ हुअ पड़तै। जब टेढ़ भए गेलियौ हम तऽ तू न जाने तू कतौ के नहि रहबी तू। ई बाबा तऽ फेर आबै छै हन। ओहि बाबाके तऽ कुटिया ओनो छै, तऽ ओना की करै लए आबै छै? फेरो देखै छियै आबै छै। अकेला बाबा के पावर के तू हल्का मे नहि लिह, बुझली ने? टिकू ए देखी, सौंसे गाछी सुखल छै, ओहिमे छै ने फुलायल फूल। एहिमे से तोरा एकटा हम फूल दै छियौ तोड़ि कऽ, ओ फूल लए कऽ ओकरा देह पर जा केना कऽ फूक मारि दिअ खाली। ई तऽ सुखल गाछीमे फूल केना फूलेलै तू? ओ हमर हमर भक्ति के प्रभाव छै, तोरा समझ के सब बाहर छू। रुक, ले ई फूल का जो आ ओकरा देख कऽ फूक मारि दिह। काम भए जेतै? हँ, ओ तोरा पर आकर्षित भए जेतै। जा। अगर जे हमर काम नहि भेलै तऽ तू याद राख, मोबाइलके बात नहि ने बिसरल छी? नहि, नहि बिसरल। ठीक छै। तू ही छलियै, ओ मोबाइलेमे जे रिकॉर्ड भए गेलो ने, ताहि दुआरे जे छै हम बन झोलमे फँसि गेल छियै, नहि तऽ तोरा सन सनके तऽ हम ठाढ़ नहि हुए दै छियै कुटिया पर। जो देखै छी, ओतऽ बैठल छै, ओतऽ घास काटै छै ओहि दिना। जो, बाप रे बाप। अहाँ यौ, चलू चलू, जाइ छी, जाइ। के चाहिए? ई के छियै? ई बाबा, ई हमर घरवला छियै। अच्छा अच्छा, जा जा जा, नीके खुशी रहिया। जा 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 बाबा, हे मोबाइल। अच्छा, ठीके छै, काम हेतै, डिलीट भए जेतै। जा, आ डिलीट जे नहि करतै तऽ एकरा हम जे छै से